बुझै तू छी हमरा प्यार कर छी? हां, तू हमरा रंडी समझ लेली? हम नहीं करै छौ प्यार तोरा से। तू कथि समझ लेली हमरा? हम नहीं करै छौ तोरा से प्यार। नहीं करै छी प्यार। तू बुढ़वा के चुपचाप जाके बुढ़वा जे कहो चुपचाप तू तैयार हो जा, बुझली? केनाहुनो घर बाहर दिए, बाड़ी में चलिए भात खुरपी हाथ से रख लिए घर अंगना से। कतऽ चलि गेलियै? आबै छी कने। ये जर जुआन छै, अंगने अंगने घूमना जरूरी रहै छै। कतऽ जाइ कहाँ छै? जाइ छी अंगना के? जाइ छी गाछी सब। हम सब बेटी नहि रही ककरो, सियान भऽ गेल तऽ ककरो पितियान के अंगना तक नहि माय जाय दै, कही लू ढंग कर अंगने मे रह। आ तो तऽ किछो नहि देखै छियै। सासुर जेबै तऽ की करबै? यहाँ एतऽ तऽ हम भानस कऽ के तोरा दै छियै। अच्छा, आब पहिलुका जमाना नहि छै जे लैहरे से सीख कऽ जाइ छै। आब जे भी बनबै के रहतै, सीखे के रहतै, मोबाइल खरीद के देतै, ओपर देखबै नेट पर, आ चूल्हा कोल्हा पर्दा सिलाई फराई खाना पीना सब बना लेबै। ओ मोबाइले पर? हाँ। आ मोबाइले में खा लेबी की? नहि गे, ओहिमे सिखै छै लोक। लूर सिखबै छै तो हमरा। कतऽ जाइ छै से पहिने बाज। आब छै गाछी से। गे बड़ जोर सब छै। देखै छौ, घर नहि बनेली, हम शौचालय बना देलियै। ई गाछी में की करऽ जाइ छी से नहि जाउ। छौरी सियान भऽ गेली, आब एकरा हाथ धराबऽ पड़तै कोनो विधि से। न होइ छै, भैया के फोन करै छी। डरो लागैए कोइ कतौ से देख नहि लिए। ओना कऽ कहैत रहै छियै जे जल्दी आउ तऽ सुनैत नहि रहै छै। सनित्री, जल्दी किया नहि आबैत रहै छियै अहाँ? जल्दी केना आबि? कन हमर बाबू जे तेहन खरूस है ने, हर हमेशा हमरा पीछा लागल रहे। कतऽ जाइ छी, की करै छी, एना करै छी, ओना करै छी, टेंशन दैत रहै अहाँ दिमाग। बियाह तऽ हुआ दियौ, तकर बाद अहाँ बाप के हम बराबर हिसाब किताब चुकबै छी। अरे टेंशन के लै छी, बहुत जल्द हम बियाह कऽ के लऽ जायब अहाँके घर। अहाँके हमरा पर भरोसा नहि होइया, विश्वास नहि होइया? यौ, अहाँ पर भरोसा नहि हेतै, विश्वास नहि हेतै तऽ ओहिना अहाँ सबके साथे हम रिश्ता जुड़ल छै। हाँ, हम देखियौ, हम दोसर लड़का में से नहि छै, बुझलियै ने? हम अहाँ से प्यार कर केलहुँ हँ ने तऽ साथो निभेबै। सही बात, दुनिया में सब आदमी एक ही जैसा नहीं होइ छै। कते लड़का भेल जे कोनो लड़की के साथ खेललक छोड़ि देलक, लेकिन हम ओइसन में से नहि छियै। ओ तऽ सही अहाँ कहै छी। अहाँ बहुत हमरा से प्यार करै छी। देखियौ ने, एक बेर हम अहाँके बोलाबै छी आ अहाँ दौड़ल दौड़ल कतौ रहै छी तऽ चलि आबै छी। एक बेर जे चीज कहै छी हमरा खरीद दिअ, तुरंत अहाँ खरीद दै छी। आब अरे एहिसँ बढ़ि प्यार कऽ करै छी अहाँ से, चाहै छी अहाँ के तऽ केकरा करबै? दोसर के जेबै करे, तेसर के जेबै करे? हमरा पूरा भरोसा छै अहाँ पर। था। अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, कहीं दूर परियों की नगरी में जाकर मोहब्बत का एक आशियाना बनाते, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते। नहीं, अगर हाथ जेते ना आसमान तक तो तारा तोड़ के अहाँ के कदम में धऽ देतौ। ने हमरा चांद सूरज और तारा नहीं चाही, हमरा सिर्फ अहाँ चाही और अहाँके प्यार चाही। बनल रहते हमेशा, टेंशन नहीं लिया। सुनू ना। की? अहाँके एक सए दिन कहै छी कि कतहु अलग में कोनो शांति जगह पर एगो कोनो अड्डा बनाम जे मिलबै जुलबै। अहाँ रोडे रास्ता कतहु मिलै लए हमरा बुला लै छी। हमरा डर सा होइत रहैए कि जे कोइ देख नहि लिअ। अरे डराइ छै, डराइ छियै कथी लए? सिर्फ यहाँ पर हमसब तऽ बातचीत करै छी ने, बाकी सब कुछ तऽ जंगले में करै छियै ने। दूर जा। सुनू ने, आइ शाम के भेंट करबै? ठीक छै। आँय? देखबै। अभी तऽ नॉर्मल मिलेलियै हन, अभी विशेष मिलबै शाम में ने। जरूर। की? सुनू ने। हाँ। हमरा घर जाइके छै, मम्मीके ठेकलियै हन, कहलियै आबै छी तुरंत बाथरूम से। अच्छा ठीक है, यहाँ जाओ, लेकिन शाम में याद रखब, भूलबै नहीं ना? ना। ठीक है, तो याद रखब। अभी घर है ना बाहर? हाँ, की हाल खबर? बैसू ना। ठीक छै। ई ठीक छथिन? हाँ, ठीक छी। कहलियै हम जाकऽ भेंट कऽ अबै छी। हाँ, गरीब दुखिया किया की आते कहियो। केहन बात कहै छथिन, के अमीर छै? सब तऽ गरीबे केना केना छै। एलियै? आँय? केना केना एलियै? कहलियै हिनका से भेंट कऽ एगो बातो छलै हिनका कहै। की? बुझलखिन बात? ई कहलियन हाँ। जे आब तऽ शनिचरी जवान भऽ गेलन। बेटी जात छै तऽ सियान तऽ भइए गेलै, आब की करबै? नहि। तऽ आइ काल्हि तऽ पाइ के बियाह होइ छै ने। से तऽ छेबे करे, पाइए से पहिने लोग बियाह बेटी होइ बियाह छै। होइ छलै, एखन लोग पाइ बियाह होइ हाँ। छै। पाइ नहि रहतै तऽ बेटी के बियाह नहि हेतै की? केना नहि होतै बियाह? हेतै बियाह, सब रंग बियाह होइ छै। के रंग बियाह होइ छै से कहत ने। कहलियै ने जे हमरा गाँवमे एगो लड़का छै, बुझलखिन? लड़का? हाँ, तऽ लड़का जे छै से ओकरा मतलब बियाह भऽ गेल छै आ दूटा धिया पुता छै, लेकिन एगो चीज सुनो, तू टीचर है लड़का, बुझलखिन? कहऽ की चाहै छी? तऽ इएह कहै छियनि जे ओकर माय कहलकै हँ जे एगो नीक लड़की जे हैत तऽ कनि हमरा करा दिअ, तऽ ताहि दुआरे एलियै ने, बेटीके बड्ड सुख हेतनि, बुझलखिन? हमरा बेटीके? हँ, हिनका बेटीके। तऽ ई तऽ नहि छै जे कोनो लड़का 75 सालके नहि भऽ गेल छै से नहि बुझथुन, जे बुझथिन अथी ना ना 75 सालके तऽ नहिए हेतै, हमरा बुझल यऽ, लेकिन दूटा दुश्मन जे जन्मा के रखने छी, तऽ अहाँ की सोच के कहलियै कि अहाँ अपना बेटी के दूती घर वाला से बियाह करू, दूती मनसा से, आ तकरा बाद कोदो धरत अहाँ के करेजा पर बैस के उ दूगो सौतीन के जन्मल। अरे सौतीन के जन्मल छै तऽ उ बच्चा अहाँ के कहियो कहलियै कि हमरा जमा खोज दिया, हमरा बेटी के लड़का खोज दिया जे बियाह करबै? नहि कहलियै, लोक अपने कहि देलक तऽ जुलुम कहि देलक सब। हमरा अपने के 1 लाख 50 सवा लाख ना दिया आबै छै, कोनो नहि आबै छै से बात नहि। बाहर से मार बने कहै छै अपना से 7 गो 4 गो 5 गो बेटी है तोरा ऊपर छै, भी नाच करो राजा तकरा नहि करत, भागला तो हम भथियारे तोरा देब, हमरा बेला ना तो हम के भथियारे हम छेल देब, नहि कहै ना दूती भाटा ना कर, दूती भाटा जोने बेटी के करिए जे दाल दाल घर करबाही पड़ल ओकरा करिए, चौक चौराहा पर जींस पहिरले घुमैत रहै छै, चौराहा पर तोरा चारो बेटी ऑर्केस्ट्रा में नचै छै, देखा देखिए हमर कोई ना नचैया, तू अपने नचै तोरा खाउ की भई बा के तू के खाली है, खाली है सबके खेले छै, खा के आरो के बैठ धोछिया जलमल के सबके धोछिया तू छै, निरसिया तू छै, सु सबटा छै। कोन मुंह से हमरा कहैया कि जे कोन मुंह बेटी के बियाह के दूती भाटा से, दूती से ओना के नहीं खेलैया जे तू कट्ठा बेचबै, जमा सब जमा करबै, तोरा हमरा एकटा छी आ तोरा चारटा, ओकर बुढ़वा, ओकर लूला, ओकर लौड़ा, ओकर दूती तो सब तो तोहरा तो सब देख के हम भक्त निर्लज हम त जाय छै सब भातरी गे थूक के जाय छै, थूक मौसमतिया सात भातरी भागा ना भागे तोरा जका छी, तोरा जका छी, तोरा जका कथी कथी छी, तोरा से नीक छी, बुझल? भागा ना तब अपना जया दलमो के करा दिया तऽ भातिया टकरा देबो हम। हमरा एगो बेटी के टांग गर छै, हिनका 4 गो चौक चौरा जींस पहिरले आ शर्ट पहिरले घुमैत छै से। कते छड़ा के मनेबे करबै मंगा। हाँ काका की हाल? अरे काका ताका किया कहै छै? देखा अब काका लगबह तऽ काका नहि कहबै तऽ कथी कहिए? अच्छा अच्छा ठीक छै, जे कह के छौ से कह। जाइ छ कतऽ? जाइ छलियै एम्हरे गाँव तरफ। गाँव तरफ? अरे हम तऽ तोरे खोजै छलियौ। हमरा? हाँ। हमरा कथी लए खोजै छलै? देखी बौआ, तो जकरा प्रेम करै छी ने तकरासँ हमहूँ प्रेम करै छी। पागल हो गेल, तोहर दिमागमे सठिया गेल। हाँ हाँ, ई उम्र में तू बुढ़ारी में तू प्रेम करबह ओकरा से, उ तोरा प्रेम करता? सुन, हमरा तऽ दुनिया में कोई नहीं अछि। से तऽ सही में ना कोई है, न बेटा है, न कनिया है, न कोई है। कोई छै? कते जमीन जायदाद सब छै हमरा बौआ। रो जहिया से ओहि छौड़ी के देखलियै हँ न, हमरा मोन के बत्ती हमेशा जे छै न बढ़ैत रहैया, बुझाइत रहैया, बढ़ैत रहैया, बुझाइत रहैया। देखा बुढ़वा, ई सब तू बात नहीं सोचा, बूढ़ भऽ गेला उम्र पर कम से कम ख्याल करा, लिहाज करा उम्र के। आँय उम्र है 55 के, दिल है बचपन के, चचरी पर जाके सुन हमर बात सुन। कहलियौ कि हमरा एकदम मोन में लिलसा लागल अछि, बुझलियै? काल्हि जिंदा रहब कि मरि जायब, हमरा मोन अछि एक बेर ओहि छौड़ी के हाँ हम जे छै से बुझि गेली ने बात, आ झापले पोतले में रहतै। तोरा जे छै ने हमर जते जमीन छै, जतऽ कहबै ने 2 4 कट्ठा 5 कट्ठा तोरा हम लिख देबो। सही में? ए हीरो तोरी भला देख, तोरा तऽ बहुते लड़की अखन तू जवान जुहान छै, कते लड़की तोरा भेट जेतौ, लेकिन जमीन जे छै हमर सबटा जमीन देखै छी 5 लाख 7 लाख 10 लाख से एकोटा नीचा छै। 2 4 5 कट्ठा लिख देबो, लेकिन बौआ ओहि लड़की के तू बिसरि जो, कहुना हमरा मानि दे। तो तू टेंशन ना, लेकिन 2 कट्ठा 4 कट्ठा से नहीं, कम से कम हमरा 10 कट्ठा दे पड़ता। 10 कट्ठा? अब एते बड़का हम कुर्बानी देबी, हम अपना प्यार मोहब्बत के तोरा हवाले देबो। वो भी कच्ची कली कचनार। अरे बाप भागल भागल बाबू, देबा ना 10 कट्ठा दे देबो। तू टेंशन नहीं ला, हमर लवर बुझा तोहर माल भ गेला। हमर भ गेलै। हां ओकरा जे मन और बाप रे बाप भ गेलै रे। हां त कहिया ई काज करबा? जहिया कहबा तहिया। काल्हि खुना सुना ना, काल्हि कथी ले आइए हमरा से मिले ला एते, बुझला? हां आइए त हम मिलही ला जाय छलिए। हां हां त तू जा हमरा जगह पर, तू ओकरा I love you कह दह आ प्रपोज कलह, तो अपन प्यार के इजहार कलह ओकरा सामने में। मोने मोने तो पहले से करै छी, आइ डायरेक्ट ओकरा हम क दै छी। ठीक छै बौआ, ठीक है जा। तो आइए आ जमीन के चिंता नहीं कर। हां कह देलियो प्यार के इजहार क क्या बना, तकर बाद तोरा से हम लिखा लेबा जमीन। सब साथी भइए गेलै लड़बे करी जा की भेलै? बड़ा गोसायल जाइ छै। देखियो गोसायल केना नहीं रहबै से पहिले आइ समाज में जे कोनो नीको बात कहै छै त लोक से लोक लड़बे करै छै, बुझलियै? भेल की? अरे हेतै की, गेल छली ललिया अंगना, बुझलियै? तो ओकरा अंगना एक ओकरा अंगना जाय के हमरा मन नहीं करैत रहैया, लेकिन तैयो कहलियै जाइ छी। गेलियै हन त ओकर बेटी जवान भ गेल छै, समाजक बेटी जे जवान भ जाइ त सबके नजर पर भ जाइ छै। ओकर बेटी जवान भ गेल नहीं छै जवान शनिचरी। कहलियै हन की जे हमरा गांव में एगो लड़का छै आ कोन एहन छै जे राजकुमार ताकि के क लेतै, से पहिले कहू। 50 लाख देतै की कहलियै? अरे तो ओकरा हम कहलियै हन हमरा गाम में एगो छै ना लड़का टीचर छै, बुझलियै? आ माने 3 साल बियाह के भेलै त कनिया खत्म भ गेलै आ दूटा धिया पुता छै, छोटे छोटे बच्चा छै। त कहलियै की जे ओकरा से ओकर माय कहलकै कि जे कोनो लड़की एहन नीक छै ना त कहीं हमरा करा दे। देखलियै ललिया के बेटी जे देखो सुने में त जे छै से छेबे करै छै। अहाँ के दिमाग में सठिया गेल हन, बताओ ओकर बेटी कुमार बार है आ उ शादीशुदा लड़का से कहै छी बियाह करे ला, ई गलत बात है ना? देखो अहू ओकरे पक्ष ले लियो, हमरा त बुझाय ओकरा बेटी से टक्कर चलैया जे उचित बात से कोई बोला उचित बात। आ बताओ दूती लड़का से ओकरा करवावे छै जे अहाँ के शोभा दे है, निक लगे है? देखियो ओ लड़का के बियाह नहीं है त कोई ना आते रहतै। बियाह होते त ओकरा द्वितीय लड़की खोजियो। कहै छै टीचर छै, टीचर छै, बुझलियै? हम बीए केने छी, हम मास्टर छी, त हम अब आ कहते दूती लड़की से कले ला त क लेबै। दूती लड़की से अहाँ के पुछबे न करत, थुकबे न करत, अहाँ करबै की? सही है, भोने गाड़ी उड़ी दे, भोने गाड़ी उड़ी दे। कथी के गाड़ी दे? अहाँ के नै गाड़ी दे त अहाँ के छोड़ दे। हम कोन खराब छियै? ओकरा पक्ष लगै छै, खराब नै छै पक्ष नै। खराब बात करे त कोई खराब कहत, खराब कहत। मुंह लगा खपड़ी के पेट जका ना मने मुंह खपड़ी के पेट। देखो वो स्मार्ट लड़की से बियाह, स्मार्ट लड़की से लड़का से बियाह हो छै, लड़की से नै बियाह हो। हम त छोड़े नै छलियै त हमहु कहै आब दियो गाड़ी। हाँ बाल्टी माइज का ओंघा देलियै हम कले पर सुखेली। ठीक है, खैली? हाँ हम खा लेलियै। कहली सुन ना, हाँ कनी आबै छी टोल पर से। देखी फेर कहै छी अबै छी टोल पर से, जे टोल पर ओ छोड़ ना, अपना घर में बहुते काज छै, लू ढंग करबे समय अहिना बीत जतौ तोहर। देखी मैं जा कांच कुमार छी तोरा लगन छी तभी न घूमे फिरे छी, बियाह भ जेतै त हम जेबे केकरो। हमरा हमरा बुझनी हम कहै छियौ, मौसी के फोन केलियै त मौसी कहलकै हमर एकटा भगिना छी जे ओकरा तुरते ओ कंपनी में नौकरी लगलैया, 30,000 रुपैआ महीना कमाइ छै। हाँ ओ कहै छै कि लड़की हमरा नीक भेट जायत त हम पाइ कौड़ी नहि लेब, त हम शादी बियाह के बात चलबै छियौ। आ तू अंगने अंगने घूमै छै, वन झाड़ में घूमऽ जाइ छै, करबही तैयो नहि करबही तैयो लोग एको गो उदबास लगा देता, ओ बेटी बियाह नहि देबो तो तोहर जीवन में बियाह दान नहि होय देतौ कोनो। सुन ना, तोरा जे करे के छौ से तो अपन काम कर, बुझली? हम आबै छियौ, कोनो एहन काज नहि करै छी मैं, हम बस आबै छियौ। त जो जल्दी अबिहे। ठीक छै, चलू जल्दी। आब हमरा बुझाइए बेटी हमर सियान भऽ गेलै, एकर चिंता हमरा करऽ पड़तै। बेटी हमर छी तऽ हम नहि करबै तऽ के करतै? आइ तऽ हम इजहार कहिए करब आ नहि करतै। हगे बाप रे बाप, आइ तऽ ऊपर से नीचा तक एकदम से लगे झलकै छै गे। है लाज लिहाज नहीं होइ छै एको रत्ती दोसर के बेटी पुतोह केना जे लिहारै छौ से? हैं बेशरम कहि के बूढ़ भेल जाइ छथिन आ नाक लागले जाइ छै। सुन सुन, I love you. I love you के मतलब बुझै छै? हम तुमसे बहुत प्रेम करते हैं। अच्छा I love you. 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। हम तोरा से बड्ड प्रेम करै छियौ, ताहि दुआरे हम तोरा प्यार के इजहार करै छियौ। I love you. थू बड़ी चलखिन है, I love you करै। सुन ना, कोनो चीज में हाथ लगबत, कोनो चीज के दिक्कत नहीं हुआ था वो। हाँ हम तोरा बड चाहै छियौ, जहिया से तोरा देखलियौ ना हमरा मन में एकदम से तोही बसल छ। अच्छा हां, ये अपन जे थोबड़ा छ ना मुंह, हां से केन ऐना में लिहार लिहा आ में लिपस्टिक पाउडर लगा के तकर बाद हमरा I love you कहला हमरा संग प्यार दाढ़ी ताड़ी बना के बियाह करबो तोरा संगे। अरे सुन गई आ कह देलिया हम बड प्रेम करै छी। सुन ए नने समझ न अपना उमर के लेहाज नहीं जा, लेहाज नहीं जा। आइ दिन सगर में देह में फिरलन त मुंह कान के भसका देबो। बड़ी चल छन प्रेम करेला बहुत पता ई छोरी त भावे नहीं दै छै, आब की करिए? अच्छा मंगले कोनो उपाय करत, कत भेटते मंगला? बुझाए बुढ़ा के काम क्रिया भ गेलै, जमीना भात लगिए जेतै। आबि गेलियै? हाँ आबि गेलियै। जा त कने कथी लए छियै, जादे परेशान भ गेलियै? देखियो ना उ बुढ़वा नहीं है घंटी काका, ई टाटी वाला के जब देखियो न त हमरा पीछे पड़ल रहे छै, कत तोरा जमीन देबो, तोरा पैसा देबो, तोरा से हम बहुत प्यार करै छी, आइयो हमरा रास्ता में गिर के छेड़खानी करैत रहे। अरे त कथी भ गेलै? कौन सा बुरा बात कहि देलक? बूढ़ भ गेलै त कथी भेलै, दूर चलि गेलै हैं? कनि दइए दितियै त कथी भ जेतै? हां कनि दइए देतियै त कथी भ जेतै रहे? तो कम होए वाला चीज थोड़ी है, प्यार कहीं कम भेले हन। अच्छा आ प्यार कोना कोनो गलत बात है? तो यहाँ बैठ मिल बैठ के लोग के खाए के चाही, सब कुछ करे के चाही। यानी कि अहाँ अपना घर के मैं बहिन जका हमरा समझ लेलिए हन कि जे हाट बाजार के हम बैगन कोबी छी, मोटका मुरई देखै छी हैं, जे तोड़ लिया केने गहूं खाओ केने गहूं खाओ केने गहूं खाइ छियै। फेर कह दै छी हमर my बाबू के नाम नहीं लिया जे कह देलौ। नहीं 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 नहीं, अपना पर त दर्द हुआ लागल। अहाँ के बहिन ना केकरो संगे अगर प्यार करैत हैत तो उ सब संगे मिल बांट के खाइत हैत, ओकरा सब मिल बांट के फेर हम खाइत कहै छी ना जादे बाजू न जे कह देली हन त मुंह कान के चेहरा नक्शा हम बदल देब जे कह देली हन, पहचान में नहीं याद के तोरा छोड़ देबो कमीना। हां तोरा छोड़ देबो कहीं के। तू कथी बुझै छी? प्यार कर छी हां, तू हमरा रंडी समझ लेली? हम नहीं करै छी प्यार तोरा से। तू कथी समझ लेली हमरा? हम नहीं करै छी तोरा से प्यार। नहीं करै छी प्यार। तू बुढ़वा के चुपचाप जाके बुढ़वा जे कहो चुपचाप तू तैयार भ जा, बुझली? पता ओइ के बदला में बुढ़वा हमरा की देतै? कथी? 10 कट्ठा जमीन देतै आ 10-10 लाख रुपया के जमीन होतै त 1 करोड़ के मालिक भ जेबै। करोड़ 1 करोड़ के की बुढ़वा चाहतो तो तोरा 10 करोड़ के मालिक बना सके एकदम भ जेतै। हमरा सिर्फ 5 मिनट के खेल है कन। नहीं नहीं, हमरा बजाय अगर तो अपना बहिन के दो देबी तो तोहर बहिन कभी उहे बुढ़ा मार दिन होते। हेलो काका कहाँ छ? लेकिन तू बहुत बड़ा घटिया काम केला हैं, तो लड़की के यूज करे के छल त यूज क के तू छोड़ दीता आ तू यूजो क लेला, मार के तू रोड पर छोड़ देला। हन हाँ हो, हम त रास्ता में आबै छली त देखलियो छोरी के लाश, लेकिन ई काम तू ठीक नहीं केला। तू जल्दी आब आई, हाँ जल्दी आब, हाँ रोडे पर छियै रास्ते पर, हाँ जल्दी आब। हाँ बुढ़वा के मजा चिखाबै छी। देखा नहीं इधर कर इधर बा। एक बात बतावा, तोरा कहरिया सब छाल की सिर्फ एकरा यूज क के तू छोड़ देला त तू एकरा जानो से मार देला, एको रति तोरा डर भर नहीं होइत रहे? हम त ई बात तोरा कहै ले आयल छलियौ जे ई हमरा भाव बता नहीं देलक हैं, आ तू पहिने हमरा से पहिने जे सब किछ क के मारि देलही। तू पागल भ गेला हन। हम अखनी एलिहन रास्ता से त देखली हन एकरा मरल पड़ल, सबटा तोरे कैल करिश्मा हम। ए मुंह सम्हारि के बात कर, बुझली ना? मुंह सम्हारि के तू बाजा जे कह देलिया हन। हम एकरा संगे किछ नहीं केलिए त केना ई मरि गेलै? अब केना मरलै से हम किया न गेलिए? मारि के देखा झूठ नहीं बोला। फिर कहे कि झूठ। जल्दी से तू जे 10 कट्ठा जमीन जे हमरा नाम जल्दी क दहा, नहीं तो जाके गांव में हम सबटा हल्ला क देब कि बुढ़वा एकरा साथे जोर जबरदस्ती क के मारि देलकै जे कह देलिया। ए तू लिखवा कि नहीं लिखवा से पहले बता। हम एकरा भोगवा नहीं, हमरा भौए नहीं देलकै, हमरा नहीं किछ केलिए। भाव केना देलकै? सब तू एकरा क के त मारि देलहा हन, हमरा सब पता है। हम नहीं, हम नहीं देबो जमीन तमीन, हम नहीं देबो। हां त नहीं देबो त ठीक है, हम जाइ छै गांव में सबके हल्ला कर देबै, कहबै बुढ़वा। ए सुन, बाप रे कोन चक्कर में पड़ गेलो रे बुआ, हम नहीं मारलिए एकरा। तू ही मारला हन, कोई नहीं मारलक। तू 10 कट्ठा जमीन लिखवा कि नहीं लिखवा? लिखवा कि नहीं लिखवा जल्दी बोला। त एकरा की करबै? लिख त देबो हम। तू अगर लिख देबा ना त लाश के कनियो फेंक देबे जंगल झाड़ी में, जंगल झाड़ी में फेंक देबे। तू बच जेबा हमहू बच जेबे। जल्दी कह नहीं त हम पुलिस के फोन। नहीं नहीं रुक रुक, चल चल चल, लिख देबा ना? एकदम लिख देबो, लिख देबो।